करोना वायरस जे अहाँ सब कहै छियै से हजूर औजका चीज ई नहि छियै। ई बहुत दिन पुरान चीज छियै, 200 बरस पहिले के चीज छियै हजूर। शास्त्र पुराण उल्लेखित केने छै, कहै छै जे कर्पूर गौरंग करुणा अवतारं संसार सारंग भुजगेंद्र हारंग। कर्पूर गौरंग ई बहुत विशाल रूप धरते आ करुणा अवतारंग, करुणा वही दिन अवतार भेल छै। संसार सारंग संसार में फैल जेते बड़का बल लए कऽ भुजगेंद्र हारंग सदा बसंतंग, मतलब सबके दिल में डर ढुका देत। हृदय नमामि, सबके हृदयके उछालि देत। ताहि दुआरे ई करोना वायरस बहुत पुरान चीज छै, आइ 100 200 2500 वर्ष पहिलुका चीज छियै। ताहि दुआरे करोना वायरसमे कनि बचऽ तऽ पड़त, आधा छिधा हेबै, फेर गोभी छोड़बै कहियो कहियो, बुझलियै ने। जतेक बचि कऽ रहबै, जेनाकि कोनो गाछके काटि दै छियै आ फेरसँ गोभी जे छूटै छै, तहिना ओ गाछ आब कटि रहल छै। अपना सबके बचि कऽ रहू कनि, तहीमे भलाइ यऽ। आ नहि बचबै तऽ एहि महामारीमे कोइ नहि बचबै, औजका चीज नहि छियै। तऽ लिअ, एतबे कहैत हम समापन करै छी। हमर गप नहि नीक नीक लगल हैत तऽ जरूर सब्सक्राइब करब, शेयर करब। आइ काल्हिके हजूर जमाना नेताके चलि गेल छै, किछु नेताके ऊपर हम छोड़ि रहल छी बात। एकटा छौड़ा कनिएटा रहै, बच्चे छौड़ा रहै, अपन बापके कहलकै जे बाबू गो हम नेतागिरी करबो। कहलकै भाइ बेको, अखन पढ़ लिख, बच्चा छी अखन। कहलकै नहि नहि, हम राजनीति करबै। कहलकै राजनीति जे तू करबही तऽ ले 3 मंजिला पर चढ़ मकान पर। छौड़ा की केलकै, सराक सिना चढ़ि गेलै। कहलकै बाबू आब की करबह हम एहिपर से? कहलकै बौआ कुदि जोतो ओतऽसँ। कहलकै दुश्मन छ कि कसाइ छ, ई कहै छै कूदै लए, हम बचबै एहिपरसँ? कहलकै हेरो लोकि लेबौ। बस छौड़ा दल दए देलकै हजूर ओहिपरसँ, आ ओकर बाप हटि गेलै, नहि लोकलकै। छौड़ा तऽ मुरछा कऽ खसलै। कह आ जब होश एलै छौड़ा तऽ कहै छै बाबू कोन जन्मके दुश्मनी असूल करै छलह? कहलकै बौआ राजनीतिमे बापोके ऊपर विश्वास नहि करिहे। ई पहिला सबक भेलो, राजनीति सिखबऽ लगलियौ तऽ ई पहिला सबक भेलो, केकरो ऊपर विश्वास नहि करिहे। जकरा ऊपर विश्वास करबही ओ पहिने तोरा धोखे देतौ। तऽ ई राजनीतिके गप सप हजूर एना होइ छै। एना राज बिराजमे चलि आबै छलियै आ सब कोइ अपन अपन वोट लए कऽ, मतलब छाप लए कऽ अपन तैयारी होइ छलै। देखलियै बहुत भीड़। हमरा कहै छै राजकुमार भाइजी मर कोनासँ? हम कहलियै मर एहिठिना कोना निर्वाचन आयोगमे, तऽ ओ पानी टंकी रोडमे जे यऽ। तऽ राजकुमार जी हम तऽ एहिपर एहिबेर हमहूँ ठाढ़ छियै। मर कथी पर? कहलकै एहिबेर हम नाव पर ठाढ़ छियै। तऽ कहलियै ठाढ़ कला छै, बैठ जा। एकटा दोसर गोराके पुछल, कहलियै मर अहाँ की करै छियै एहिठिना? कहलकै हजूर एहिबेर हम जीप पर ठाढ़ छियै। हम कहलियै ठाढ़ कला छै, बैठ जा। तेसर कोइ कहै छै राजकुमार जी हम एहिबेर तलवार पर ठाढ़ छी। हम कहलियै हजूर अहाँ नहि बैठब, अहाँ नहि बैठब, नहि तऽ भोंका जायत बीचेमे। तऽ लिअ की करबै, एहिना होइ छै राजनीति। मास्टर पुछलकै विद्यार्थीके, रे एक महीनामे तू एके बेर आबै छी पढ़ै लए, की बात छियै? तऽ मास्टर साहब एहिबेर हमर माय मरि गेल छलै, ताहि दुआरे एक महीना रहऽ पड़लै। कहलकै ले लिख पढ़। छौड़ा पढ़ै लए गेलै आ पढ़ि कऽ जे घर गेलै हाजिरी बना कऽ, तऽ फेर एक महीना नहि एलै। एक महीनाके अन्तिमे दिन गेलै। कहलकै एहिबेर की भेलौ बौआ रे? कहै छै सर एहिबेर बाप मरि गेलै। कहलकै ले माय मरले रहो, बाप मरिए गेलो, ले हाजिरी बना दै छियौ। छौड़ाके हाजिरी बना देलकै। फेर छौड़ा जे घर एलै तऽ फेर एक महीना पर एलै। कहलकै एहिबेर की भेलौ रे? कहलकै सर फेर एहि बेर माय मरि गेलै। कहलकै अरे बेकूफ, कते माय छौ आ कते बाप छौ, सब महीनामे मरै छौ। कहलकै सर माय मरलै तऽ बाप दोसर बियाह कए लेलकै, आ दोसर महीनामे बाप मरलै तऽ माय फेर दोसर बियाह कए लेलकै। माय बाप हमरा महीनेमे बदलैते रहै छै, कमिए नहि रहै छै। लिअ ई गप नीक लगल हैत तऽ जरूर सब्सक्राइब करब। धन्यवाद।